हाय हेलो सलाम नमस्ते कार्यक्रम लग उपस्थित भ गेल छी। कार्यक्रम के नाम रोचक एंड घोचक। Thank you बस दर्शक में यह समय में कार्यक्रम रोचक एंड घोचक कार्यक्रम लग उपस्थित भ जाइ छी। दर्शक बिन आइ कार्यक्रम शुरुआत केनाइ से पहिने एकटा बात कही जो ई कार्यक्रम रोचक एंड घोचक कार्यक्रम जो अमिताभ बच्चन होस्ट करते कार्यक्रम के जो करते तो केना करते ना अहाँ सबके इच्छा होइत हैत ओ केना करते। देखियो अमिताभ बच्चन जो करते तो एना करते, अरे भाई ठीक है ठीक है, अरे भाई सब ठीक है, जय जय नमस्ते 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 नमस्ते। और भाई इस कार्यक्रम को शुरुआत करने से पहले आप सबका मैं इस कार्यक्रम रूल बता देता हूँ। देवी और सुनो, मैं आप सबका कार्यक्रम के बारे में रूल बता देता हूँ। और भाई इस ये कार्यक्रम का नाम है रोचक एंड घोचक कार्यक्रम है। किसी मिल गया तो प्लीज माइंड कीजिएगा, माइंड कीजिएगा तो प्लीज माइंड कीजिएगा, क्योंकि कार्यक्रम नाम है रोचक एंड घोचक। देवी और सुनो, मैं आप सबका मैं अमिताभ बच्चन आप सबका स्वागत कर रहा हूँ। इस कार्यक्रम रूल बताने से पहले मैं आप सबका एक बात और करना चाहता हूँ। अरे भाई ठीक है ठीक है, इस कार्यक्रम का स्वागत करते हुए मैं अमिताभ बच्चन रूल बताने से पहले आप सबका एक बात करना चाहता हूँ। इस कार्यक्रम बहुत व्यंग्य कार्यक्रम है, किसी को किसी क्या कह देता है, इसलिए आप सबका माइंड कीजिएगा और माइंड कीजिएगा कि कार्यक्रम नाम है रोचक एंड घोचक कार्यक्रम है। नहीं तो बजते नहीं तो बजते रहते, कहते कार्यक्रम नाम है रोचक एंड घोचक। अमिताभ बच्चन करते थे अपना स्टाइल से करते थे ना, ये बात है। दर्शक में एक बात अपने सबके जानकारी कराबी कि अखुनता ओना दूगो चीज के बहुत बड़का बिग छै। यानी चुनाव जते नजीक नजीक अबे है ओते कथी कहे ओकरा नेता सबके छाती ढक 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 होते थे कि ओतने छुट जाओ ओतने छुट जाओ। अब पैसा के जते पामर फूल पामर लगा दे नेता से अपना ल जते पामर है कि कहीं हार जाए तो जब में पूंजी बुड़ सके ते चले सब पूंजी लगबे के बात। यानी दोसर बात लगन चल रहा भाई, अगहन महीना है तो लड़का लड़की के शो बाजार चल रहा भाई। जनकपुर में लड़का लड़की के बाजार जना हम सब चीज के बाजार अहाँ सब देखे नहीं हेबै, बरद के भैंसी के हुए या तरकारी बाजार रंग बिरंग के बाजार अहाँ सब देखने। अब लड़का लड़की के शो बाजार लगे कहब तो अहाँ सबके चम लागत। अहाँ जानकी मंदिर के मरबा में अहाँ जाकर देखियो अखुनता देखनाइ से पहिने लड़का लड़की सब आवत हुई। एक हेर लड़का एक लड़के लड़के वाला भर मरबा भीतर में खाली लड़का लड़की के बाजारे बाजार उतने काम होते रहे लड़की के देखलो लड़की। एकटा बात की छै तऽ वास्तव में पहले पुरुष व्यक्ति सब मात्र लड़का लड़की देखल जाइ छलै, आब लड़की और महिलो सब लड़की देखेला लड़का देखेला, मगर महिला के बात है मुँह पर कह दे नहीं निमन तो नहीं निमन कह दे, निमन तो निमन कह दे। लड़का सब तो कोनो उठान लगा के या काल्हि खुमा हम फोन कर देब या किछु कह के नहीं पसंद होय तऽ कह के निकले। महिला सब ओनियो से एक झुंड लड़कियों वाला महिला से एक झुंड भऽ के आओत, पुरुष लड़को वाला महिला से एक झुंड कऽ के जायत। कही महिला कह दे अहाँके बेटी नहीं निमन है तो महिलो लड़के अहाँके बेटा बड निमन है कह दे, दुनूके बक्सन बक्सन हुआ सके झुट्टा झुटबिन हो सके। ताहि दुआरे जे महिला सब अपने सब जाइ छै लड़का लड़की देखला तऽ अपने सब कहि देलियै कि अपने सब नहि कहि देबै मुँहे पर जे नहीं निमन है, नहीं तऽ फेरो भऽ जायत कि अहाँ सबके कहि देलियै महिला सबके, जब महिला सब लड़का लड़की देखऽ जाइ ताहि महिला सबके कहि देलियै। दर्शक बातचीत करते करते नहीं ओना भरखर अखन बियाह पंचमी सेहो बितलियै, सेहो बात तऽ अपने सबके मालूमे हैत। विवाह राम भगवान के बियाह शुरू यानी लड़का लड़की सबके शुरू जिनकर जिनकर बियाह करैके के सीजन हेतै से सब तऽ अखनते से दिन जोड़नाइ शुरू भऽ गेल। अगहन महीना एलै आ अखनो तक हमरा सबके कोइ देखऽ कैला नहि एलै ग, ई इंटरेस्ट जकर विवाह करके बात से सब होतै। एकटा बात दर्शक बिन आब हमसब कनिका राजनीति दिसन जाय कि वास्तव में अहाँ एकटा समाचार सुनैत हेबै बहुते दिन से कि बम फोड़ि दे बम फोड़ि दे बम फोड़ि दे कैला फोड़ि दे कथी ला फोड़ि दे से अखन तक कोनो मालूम नहि कथी करऽ चाहै। बम फोड़ि कऽ मतलब ई मतलब कथी भेलै, बम के भट्टाक कऽ देलियै दू चारि के घायते भऽ गेलै, एहिके मतलब की? सब अहाँ सब प्रश्न करते कि वास्तव में बम केला फोड़ि दे। अखनो की भेलै तऽ कुरो किछु बने एगो न गरिदिनुहोस् तकरा निवास में बम पटाक दबर भऽ गेलै, बम फोड़ि देलकै ओकरा निवास में बम फोड़ि देलकै। कि आब हम सब एकटा बात बुझि सकै छी कि आप अपना सबके नेपाल में सुरक्षा कते बड़का है। देखिए सुरक्षा ओकरा के पी शर्मा ओली के निवास में बम फूटि गेलै तऽ आम जनता के भाई के लेतै गारंटी। अखुनता हमरा बुझाइए जते बात जे नेता सब कहैत हेतै से हम अहाँके सुरक्षा प्लस जब चीजके गारंटी लैत हेतै, पहिने हम ई बात सब दिन कहैत रहै छी कम से कम अहाँ अपन गारंटी अखन लिअ, जनताके गारंटी तऽ छोड़ू, अपन जनता नेता नहि अपन गारंटी नहि कर सकै तऽ अहाँके बुझाइए जे जनताके गारंटी कहियो हेतै। दोसर बात की है दर्शक बिन कि वास्तवमे अखुनता नेता सबके जते पामन झूठ बजे के ओ पूरा याद कर देते कि हम की की कऽ देबो, नहि गोर लगैत लगैत ओकरा सबके राति रातिके सपनामे सेहो गोर लगा देते ओ। और अखनो विकास के या जे चीज नहीं हुआ सके तेहन तेहन सपना देखबे के और शुरुआत कऽ देने, ई काम हमही केलियौ, ई काम हमही केलियौ, जे नहीं भेलो से नहीं केलकै दोसर बात है, मगर ई काम सब जते विकास भेलै हम सब केलियौ से अखने के नेता सब समाचार अहाँ सब सुनैत हेबै ने जे ई के और वोट मंगेला सभे पार्टी के झंडा। एकटा बात की दर्शक बिन कि एकटा बात अपना जानकारी करा दी, कहीं अहाँ कोनो मोटरसाइकिल पर कोनो पार्टी के झंडा बान्हल है, ओहि मोटरसाइकिल पर अहाँ बैठ के चलि दियौ ने तऽ अहाँ कहतै फल्लाँ पार्टी जे भऽ दुश्मनी भऽ जायत, ताहि दुआरे मोटरसाइकिल आओर गाड़ी आर पर चढ़ी तऽ देखली कि झंडा बान्हल है कि नहि बान्हल है, कहीं झंडा बान्हल रहल गाड़ी पर चढ़ि गेली तऽ अहाँ गेली कहतै बिहान मने ई दोसरे पार्टीके वएह पार्टीके आदमी भऽ गेलै, ताहि दुआरे झंडावला गाड़ी सब पर नहि चढ़ब, नहि तऽ नहि दुश्मनी हो सके। से बातचीत करिते करिते कमेटाके ब्रेक लिअ पड़तै, ब्रेकके बाद फेर आबि रहल छी ने। ब्रेक के बाद फिर कार्यक्रम अपने सबके स्वागत है। ब्रेक चलेगा, हाँ विज्ञापन चले, ताहिके बाद में फेरो एलियै से कहि दै छी। दर्शक बिन एकटा बात हम सब कनि विचार करी कि वास्तवमे एकटा बात अहाँ से सुनैत हेबै कि भूत लागि जाइ है, अंधविश्वास जे आदमी मरि जाइ है सेहो केना फेरो केना देह पर चलि अबै, ई बात सुनने हेबै, मरि गेल रहल कतऽ कथी चलि जाय, ओ देह पर केना चलि अबै, ओते बड़का आदमी देह पर होते तऽ बुझाइ ओ देह रह सकते, मगर ई अंधविश्वास है। गाँव घरमे अहाँ सब देखियौ कि अखन तो भूत प्रेत धामी आ एतऽ तक कि गंगा नहात कतऽ कतऽ नहायत तऽ की सब होइत रहै ने, ई सब अहाँ सब देख रहल हेबै की सब होइ से सब देखियौ ने एहि झलक। आइ जोन क्या गो भऽ गेलै, प्राणी तीन चारि गो देखऽ पड़तै जल के पठाबै लए। सुनू तऽ कहली गई जे आइ तीन कोई के जलखे पकबऽ पड़तै की, ओ भनसा कऽ देलक चारि गो के जल के पठा देबै ओ खेत मे। हे भगवान, जा भनसा के टाइम भए गेल, देखै छियै खेला लगलै जबियो के अखन सीजन है। भनसा केना कहियो भनसा कऽ देला, हमरा तऽ दिमाग खराब भऽ गेल। ये भगवान, जानी जात के भूत लगैत रहता आर टेंशन, खेत में टेंशन है एकरा देख कंठ तोड़े ले केला रहते कंठ कंठ तोड़े ले। ए ए एनी सर एनी सर दम धानी लाल ओ काका। हाँ ओ तोहर तोरे घरे अबित रहलियो। हाँ पठौने छलियो 20 दिन जे पठबै से आयल सुनलियो बड़ बड़का धामी छी। हाँ सुनलियो तोरो घर में लीला भी चली हो। लीला चले कुन देवी आ तू यार बुझबी हमरा माथा हैंग भऽ गेल कत्ती। हो त एते दिन से तू एको दिन न कहला हमरा। हाँ हम कहि देलियो कने गाय तुलसी तुलसी जा की करऽ पड़तै गाय देखो कनी जल्दी करो की कुछ आवाज आ रहल हो। आँय? आवाज तऽ तू ही बुझबो हम तुलसी के नहीं हो। जल्दी कर ये हमरा जौन है खेत में आई कोन। हाँ अरे देखो कहियो ना रोल केना गेला। हट काका तू पीछा केंगा हट जा ना त झटका लाग सकै छौ। कनी देखो। हे तू हमरा ले नौटंकी न कर। हे ई खा के देखो ले। हे ई खो कथी कहै छियौ बुझी खाओ। रे रे तू कैला न खैबी? नहीं खाओ। ई खो। नहीं खाओ। हे खा ले ना त खा तू ले। छे के से कह। नहीं खाओ। हाँ तू छे के। हे नहीं खाओ। हे के छे तू? नहीं खा हम तोर बाप छियौ। कह दे मैं तक पूछ ले तो बाव में हम करे तो पकवान करे कहो तो खा ले ना खा ले ना। ए, तू के छे? नहीं चिन्है छी, तोर घर वाला छी। देवी के कोनो घर वाली रहे है। रिश्ता टूट गेल त जल्दी देवी रिश्ता हमरे तोड़वा लेगा। हौ काका। हां हमर देह हिल रहल हो। हां दाई ना जल्दी क्या माथा नचबे खाओ देवी। है तो हमर बात मानबे कि ना? नहीं। हम के छी चिन्ही छे? बढ़िया से देख हम के छी। तू हमरा देख हम तोर बाप छियो। ना ना कहलु तू के छे? के छी? के छे तू? तू के छे? दबा मर लगा ना ना दाम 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 है तू के छे के से कथा दोसर के डरे देवी। काका हमरा बुझाय छो हमरा सम्हारता हो कि नहीं से पहने नहीं हमरा गुरुजी ल जाय पड़ बड़का दिन से या खेला एके बेर एना कैला डेरबे है तो गुरु बहुत भा जाता। हां गुरुजी 16 जिला में नामी प्रख्यात गुरुजी है। 16 गो देवी देवता के रखले है अपना देवी में। हां केहन केहन के पेट में बच्चा न होई छै ओकरा बच्चा धर। हां एते बड़का धाम यो तोर। ओ हां तब तो एनी जादू मारतो नी पता न चलतो सब ठीक भ जतो। जय गुरुदेव। गुरुजी बजा रहल है। गुरुजी के धमकी दे है। आ गुरु के एन बात हे मिर्चाई के देवी। हे मिर्चाई के देवी देखा हे तो हिम्मत नहीं तुलसी खा खा के देखा हिम्मत। हे मिर्चाई के देवी नहीं नहीं मिर्चाई के देवी खाबो हम खा के देखो। हे मिर्चाई के देवी हे मिर्चाई के देवी खा ले तू। हाँ गुरुजी मिर्चाई के देवी गुरुजी बता रहे हैं। गुरु ले जा पड़ता है। गुरु ले ले जा। ओ काका गुरु ले ले जाइए। जय गुरुदेव। हां गुरु ले जाबे त पर इतने तुलसी दे ना भगला गुरु से की ठीक। ए मिर्चाई के देवी देखा रहल हमरा के। हमर गुरु महाराज साक्षात देवी के रख जेकरा पेट में बच्चा नहीं होय ओकरा गर्भ धारण करवा दे। हमर गुरुजी 16 जिला के देवी देवता के ठिका ले ले अपने पास रख ले। एकटा रहलिए चुड़ैल काया साला देवी कोनो चीज होय छै त हमरा गुरुजी ले सब कोई पहुंच जाए। ओते बड़का देवी ए चिंता नहीं करो अपने एकरा किछ भेल हेतै त हमर गुरुजी ही ठीक कर देतै। आइ तक एहन कोनो काम नहीं भेल य जे हमर गुरुजी से नहीं भेल। देखो जा ए आइ हमर गुरुजी के आशीर्वाद। हां काका हां मिर्चाई के देवी काका गुरु महाराज के चौपाई हमर इहे हो। ओ देवी अपने सब रुकल जा हम अपने गुरु से आज्ञा लेके आ रहल छी। काली मिर्चाई के देवी गुरु जी की जय हो, गुरु महाराज की जय हो। आज्ञा गुरुदेव, आज्ञा गुरुदेव। ओ मिर्चाई के देवी गुरुजी, गुरुजी, ओ गुरुजी अपने नीता देखू एक नजर गुरुजी। ओ गुरु महाराज हमरा से एक रति डोल न रहल अछि देवी के एक नजर अपने देखल जाओ गुरु महाराज। गांठ नहीं खुल रहल अछि हमरा बुते गुरु महाराज। गुरु महाराज अपने से एक बेर देखल जाओ देवी जी के। हे गुरु महाराज आई देवी के रात में सताबी छै दिन में कनाबी है। गुरु महाराज हमरा से मुकाबला कर लेलकै। आ गुरु महाराज कोनो उपाय लगाबी गुरु महाराज, ताहि दुआरे अपने के शरण में लेके अलियै गुरु महाराज। लका लका जय मिरचाई के देवी, ए कन्या, ए देवी, हाँ देवी के गुरु महाराज की जय हो, जय गुरु। कहले गुरु महाराज धामी जी तोरा निमा छियो की? ए धामी गुरु जी उधर नहीं देख रहा है, गुरु जी तुम लोगों को देख रहा है। ओ उनटा ये ई कुन कन्हा जा धामी बाबा। हम कहलियो हमर कन्या के खाली भूत एते के एते करे हो, कतबो इलाज कर से ठीक नहीं होय हो। जब तोरा चलाक पठल हो, तोरा चलाक पटक देल के तब ते जय गुरुदेव। जान बड़का समस्या हो। हाँ कनका चरण छुले चुका हो तो हमरा कन्या के ठीक कर दो। एक बार देख दो से कल देखते छी, देखते छी हम तो। निमा उनटा तोरा देखायो ठीक है। तो एक बार जी कहलियो गा चरण में से उठ कर देखतो हो। गुरु जी अपने एक नजर देल जाओ इधर। हाँ एन्नी भूत लागल है की? अरे तोरी के तकै छो एन्नी आ इलाज करे छो एन्नी। देखो कत्ता कत्ता के देवी के कटनाक एकरा जे बहुत दिन से बच्चा समस्या में है। हाँ बहुत दिन से तो पीछो कोनो डॉक्टर बुते ठीक नहीं भेल। हाँ डॉक्टर थक गया, हमर डॉक्टर जते छले से थक गया। एन्नी तोरा तो नहीं सुझाय ठीक है। बैठाओ बैठाओ बैठा तब बैठा बैठ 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 तू बैठबा ना। बहुत दिन से समस्या है की बुझा रहा हो। उल्टे मारे फूक मारो ने नहीं मार तब ना कुछ कर बरते है। हवा जा रहा है तो टेंशन नहीं ले, हवा जा रहा है, हम देख रहल छी। अब कोन फेर हिलनाइ शुरू भ गेलो। सब ही तोरा धारा के खेला हो। धारा वाला कल वाला इनार वाला कोन है? पुरबड़िया दूरा पर धारा हो। हाँ। पुरबड़िया कोंटा पर धारा गारने छी। हाँ। है जहिया तोरा धारा के पाइप खनाइत रहो। हाँ। तही बेर में हाँ। कोदार लक। हाँ। देवी जब दूरा पर हो। हाँ। कोदार लक तोरा देवी के नंगड़ी कटा गेलो। खेघारले रहे गुरुजी। नंगड़ी वहिया रह गेलो आ तोरा देह लक देवी भागल हो। ओ वह नंगड़ी तोरा बेर बेर परेशान कर रहल हो। से बड़का समस्या तो देखो ना एक बाजी एनी में। हां देख रहल छौ मोनिये में देख रहल। हम कई बेर कहली काका के ई बड़का तोरा कन्या पर चमत्कार पड़ल हो, ई साधारण रूप से ठीक होय वाला नहीं हो। त एक बाजी एनी देखो त एक बाजी मोनिये देख रहल छौ। एको रात तकलीफ नहीं कर, हम मोनिये देख रहल छौ। केना ठीक भ जेतै? हौ हौ हमर सिस्टम कनी लेफ्ट साइड बेसी जा रहल है, राइट में एक रति कमजोर है। त कोन देवी है से कह दो ना। देवी तोरा मिर्चाई सिस्टम के हो, मिर्चाई वाली देवी हो। हम कहले रही काका के मिर्चाई पिचाई वाला देवी हो जाए। आ देखो एक बार चला देखो। मिर्चाई के देवी, मिर्चाई के देवी। अस्थिर अस्थिर नहीं धर बोलो। मिर्चाई के गुरु महाराज अस्थिर अस्थिर, तोरा काले से पेट झेल रहलो नहीं धर बोलो। गुरुदेव, हाँ मिर्चाई के देवी, हाँ मिर्चाई के गाछी ओते बड़का। ओ हरियर का मिर्चाई के देवी। ओ गुरुदेव, हरियर का मिर्चाई के गाछी। हमरा विश्वास होय छै सांप से मिर्चाई के देवी। गुरुजी अभी देख रहा है नेंगरी वाली देवी के पकड़ ले अछि। हे काका तू चुपे जानी बैठला काका। हमरा ओते विश्वास हे हे काका एहन बात नहीं बाजा काका। हे काका मिर्चा दे देबे। मार दे मार दे गुरुजी मार दे बता बता केकर संपत्ति होई केकर संपत्ति हमर हमर साठ वादा काका ओ काका हरियर का मिर्चा नेगरी देवी चले ए शांत ए शांत ए शांत रह, शांत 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 एनी शांत कर दे एनी एकरा केला झूठे कुत्ता जगह बैठो ए शांत रह, अच्छा मार शांत रह, अच्छा मार शांत भऽ गेल शांत भऽ गेल शांत ए केकर समांग होई हमर। ए अगाड़ी में आ ए अगाड़ी में आ ए अगाड़ी में आ ए समस्या क्यों कत एकरा खाली 10 बजे भूत लगे क्या बजे 10 बजे खुद लग जाओ हाँ। हे हे दोसर समस्या कथी आ दोसर समस्या की करे तऽ साँझ में फिर भूत लगे तोरा के दूध बाजी कहबे भूत हे भर दिन में एक एक दिन में दू बाजी हाँ। भिनसरो में आ साँझो में हाँ। हे एहन देवी सब तोरा एहन देवी सब तोरा एहन देवी सब तोरा हे बहुत दूर के देवी हो ओ हे ई देवी तोरा हे की होय तोरा कनिया सब बियाह में हे बिना नहा क जखन ते ससुरा टपले हे ओकर प्राण जे छुटले तब वहाँ के उदेहन देवी हो जाए ओ बिना नहा के जे कनिया ससुरा टपले उ मरले ताहिके बाद ई देवी के जन्म होय है ई देवी के जन्म भेला के बाद हे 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 देवी देवी कह तू के छा कह तू के छा बात बात के छा तू हम तोहर बाऊ छियो नहीं नहीं तोहर बाऊ नहीं हेबे हमरा मालूम है तोहर बाऊ नहीं हेबे बाऊ के हम बड़ भीतर के गार्डन छी बाऊ नहीं हेबे तू हे तू कथी चाहै छी ओहि घर में से कह ओहि घर में तू की चाहै छी एकरा नहीं छोड़बे हम हाँ केकरा नहीं छोड़बी गाय के नहीं छोड़बे हम हाँ गाय के नहीं छोड़बी हाँ गाय छिए हे गाय के तू टेंशन नहीं ले गाय के तू छोड़ दही बरो गाय के छोड़ के बैल के पकड़ ले हे बैल के पकड़ ले अर्थ के अनर्थ नहीं लगो हे तोरा बाऊ के कुछ केला कहबी हमरा बाऊ के तू केला कहबी हे देवी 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 तू गाय के छोड़ दे तू गाय के छोड़ दे नहीं छोड़बे हे नया गाय है, तू केला पकड़ ले देवी देवी हे ले तुलसी खो नहीं खाओ हे तू गाय के नहीं छोड़ी तो तुलसी खो नहीं खाओ हे तू गाय के छोड़ी तुलसी खो नहीं हे तुलसी नहीं खेबी कि हम बेत निकालियो नहीं खाओ हे तुलसी खो नहीं खाओ खो नहीं हे तुलसी खो ले नहीं खाओ हे तुलसी खेबी कि तोरा हम दोसरा हम गारि दियो कतौ काची काची तुलसी खो तेहन ठाम हम गारबौ हे तुलसी खो तुलसी खो तुलसी खो देवी हे उठ से पजरा में आ तू देवी देवी ठीक हे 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 तू सबने पछाड़िए रह तू सबने पछाड़िए रह तू पछाड़ी जो कनी कैला अरे हम तो करे, तऽ नहि सुनि सकै छियै हे चला हे दुनू पछाड़ी जो हे सेवा काका हमरा मन खराब भऽ गेलो काका चल एनी चल जाइ छै छोड़ि दे ओकरा सबके आंतरिक बात है देवी देवता के बात। हे सेवक हे तोरा सबके आवाज जे एलो ने हे सब गड़बड़ा जेतै ओ तऽ आवाज नहि सुनाके चाहिए नी कहाने मुनि लै छै हाँ, आवाज नहीं सुनाके चाहिए देवी देवी हमरा मालूम है हमरा मालूम है तू केला नखरा कर रहल छी तोरा साँझ भिनसर भनसा करऽ पड़े तू यार लफड़ा करै छी ने हे हमहूँ नखरा करै छियै आ तूहो नखरा करै छै हमरा मालूम है मगर तू चिंता नहीं कर, तोरा जे जे चाही से से दऽ देबो, जतऽ जतऽ घूमऽ पड़तै घुमा देबो, मगर है नखरा केनाइ छोड़ि देबही तऽ कह, नखरा केनाइ छोड़बही? हाँ। देवी, देवी तोरा हम सब चीजके व्यवस्था कऽ दै छियौ, चल चल तू अपना गार्जियन लग चल, सब चीजके व्यवस्था कऽ दै छियौ। गार्जियनके बजबियौ कि आओर कोनो बात हो तऽ कह, गार्जियनके बोलबियौ? नहीं गुरु महाराज, हमरा भोर भिनसर कहियो खाली भनसा कर लगे हमर सास। अच्छा। ताहि दुआरे नाटक हम करै छी भूत खेला के कि भनसा नहीं कर पड़त। हमरा गार्जियन के अहाँ खाली बात कहि दियौ। ए, हम ओकरा तेसरे तरीका से कहबै। हाँ कहियौ गुरुजी। एहन फॉर्मेट से कहबै तोहर सब शक पूरा भऽ जेतौ। हे कनि दिन होटले में खा पेबै आ निमन जकाँ बुआ लेबै, टेंशन नहीं ले। आब गार्जियन के बजबियौ? हाँ हाँ हाँ। गार्जियन के बजबियौ? हाँ। हम खेलाउ साले? नहीं नहीं। नहीं। एक रति मात्र माथा हिला। अच्छा। एक रति माथा हिला। हम झाँपि गार्जियन लै छी मुँह तऽ। हाँ, मुँह झाँपि कऽ एक रति माथा हिला, गार्जियन के बजबै छियौ, सिस्टम ओके कऽ दै छियौ। हाँ गुरु महाराज। आओ सेवक। सेवक। जाओ गुरु महाराज। हाँ सेवक। चले ला। चले ला। हाँ, सेवक। हाँ, सेवक। सेवक के बहुते समस्या हो। हाँ। एके बेर तोरा पुरनका बबेल से समस्या हो। जई बेर में दाय के हे हे मरखा बैल जे लात लगा पछाड़ी से मारने रहो, आ भक दनी प्राण छूटल रहो, वएह दाय से समस्या हो। पुरना दाय। हाँ, पुरना दाय के। हाँ, त कथी करऽ पड़तै से कह ना। हाँ, हाँ, तो वएह बैल बेर में जे बेर में जे धक्का लगलो बुढ़िया के, आ प्राण जे भक दनी छूटलो, तही पर से समस्या हो। कह ना। एहि के लेल तोरा, हाँ। हे मात्र तोरा की करऽ पड़तौ, त कनिया के लऽ जा कऽ देवी सहित पूजा करा कऽ कऽ डीजे पर तोरा जे है से पूरा झूमर गवाबऽ पड़तौ। उ भऽ जेतै, उ भऽ जेतै। डीजे पर झूमर गवा कऽ आ तब तू एकरा कमला नहा कऽ कोसियो नहाबऽ पड़तौ, आ ताहिके बाद तोरा 3टा पोखरी नहाबऽ पड़तौ। हाँ। बस उ तीनू पोखरी नहा कऽ ताहिके बाद तोरा 1 महीना कोनो निम्मन होटल में बैठा कऽ मात्र जे जे कतौ खिबऽ पड़तौ, ताहिके बाद जे जे उ कपड़ा कहै कीन दिअ पड़तौ, 3टा चप्पल सहित 1टा सैंडल आ 2टा जे है से माथा के केस में के चाप। ओते चीज देवी के। हे देवी तोरा स्टैंडर्ड है। आ सेवक, एकटा बात बुझ ले, ओते करोला के बाद ई देवी 1.5 साल तक तोरा चूल्ही घर नहीं देखक चाही, आ तै के 3 साल बाद मात्र चूल्ही चूल्ही वाला कनी मनेब तो भनसा त करी पड़त। नहीं देवी तोरा कनी हरपटा है। 6 महीना 1.5 तक। साल तक तोरा चूल्ही एकरा देखिला नहीं। 1.5 साल तक? 1.5 साल ही तोरा 1.5 चूल्ही साल। नहीं देखतौ, आ तै के बाद 3 साल तक तोरा ई देवी चूल्ही नहीं छूतो। तो भगवान से बात बुझ। बियाह के लिए भनसा करबै ले आई। आ वही 3 साल के बाद कहूँ चूल्ही छुबो केलकौ, तो वही के 2 साल बाद तकली भाड़ा बर्तन नहीं मिलतो। भाड़ा तेहन बर्तन तेहन नहीं समस्या। मिलतो। चूल्ही मगर छूते। हाँ, 3 साल के बाद वही करब 1.5 साल होते, के तीन हटि जेतै टेंशन, हटि भऽ जेतौ, जेतै, भाई, भाई, सब सामान के कऽ देबही। हाँ। आँय? 1 मिनट। हाँ। देवी, और तोरा कोनो मांग हो तो कह। हाँ गुरु, हाँ। हमर घरवाला ना नहीं मानत रहे है। नहीं मानत रहे हो? हाँ। साफे नहीं माने हो? तू टेंशन नहीं ले, हम तोरा अखन ते गोर लगवा दै छियौ। अच्छा, अच्छा। हे, हे, हाँ, हाँ, सेवा। हाँ, गुरु महाराज, सेवा। कथी भेलै के देवी जरे बात तोरा अपने की सब है तो बाप रे बाप। तोरा देवी के पूरे अथी समस्या है, देवी के मान दान कतौ नहीं भऽ रहल सुनै छी, तऽ तोरा एहि देवी के अखन घरे लऽ जाइ से पहिले एक बेर चरण स्पर्श कर। हे, घरवाली के कोना गोर लागि लेतै? चरण स्पर्श, हे घरवाली अभी नहीं हो, अभी तोरा देवी हो, तभी तोरा चरण स्पर्श कऽ कऽ ताहिके बाद तोरा कुनी घरे लऽ भूत जाय प्रेत पड़तौ। वाला भऽ गेलै, हे घरवाली के देवी, चरण छूते। देवी, देवी तू एनी घुमि जाइ, देवी तू एनी घुमि जाइ। हमरा नहीं होय, बुझो ना, आँय? लागि लेलियै तना, बुझो ना। देवी है, एको दिन निकली हड़बड़ा दे देवी, देवी लाग पड़तै। लागे पड़तै। हाँ। घरवाली देवी के तोरा मन खुश है ने? हाँ, माथा हिला देलकै। गोर लगी? आँय? सेवा गोर लगी? घरवाली के। छह सेवा गोर लागे पड़तौ। ई देवी है, घरवाली नहीं, देवी। बाऊ के गोर न लगलियै, माय के गोर न लगलियै, कोन देवी भूत वाला में बाऊ के गोर लागे पड़तै। देवी माता तू गोर लागि गेलियै, तोरा बाऊ के नहीं लगलियै, देवी माता के लगलियो, देवी के लगलियै। भगवान पाप ताप के तब कोन भूत वाला भऽ गेलै? हाँ सेवा, हाँ सब ठीक हो जाए। है देवी के तुला जाकर जा सके छा। अभी घर में जो जहाँ दूरा पर लात धरते है, सब नगरी- चीज वंचित भऽ जाए, भनसा है, भात सब चीज दोसरे देवी जहाँ दूरा पर गेलो आराम से सब ठीक भऽ जेतै। है। कहलियै आब तऽ नहि होतै। नहीं, नहीं, मगर जते बात कहलियो, हाँ। वही बात में एको रत्ती कमजोरी भेलो है तो टेंशन नहीं लिया, तराक दनी फेर देवी चलो तो आ हमरा अथी में आबो पड़तो तोरा चौपाई भात सब चीज वंचित। कहलियो ने काका, हो दुनिया में जे चीज ठीक नहीं होतो से हमर गुरु महाराज कर ये तो करबे कर, मगर तते ने चीज कहि देलकै, चूल्ही वाला मिले वाला है। हे गड़बड़ा जेतो चूल्ही वाला सोर्स फोर्स लगा जत्ता हम साइन मारि देलियै आइ तो कोई सेवा बियाह कर करे आदमी भनसा भात दुआरे आ चलू भऽ गेलै ठीक। एहि दिन से नहि होतै, नहीं होते। चलू ने ता भऽ तऽ गेलै इलाज, कोन इलाज। हम तऽ ये चाहते छलै कि हमरा एकोटा काम नहि करऽ पड़े। चल ने कते भऽ तऽ गेल, भूख हे, जल्दी प्रेत नहि निकाल। लागल हो, चल ने जल्दी निकाल। हे चौपाई पर से जल्दी निकाल, जल्दी निकाल। ओ मिरचाई के देवी। हे चला कंट्रोल रह, कंट्रोल हम बुझि रहल छी, बुझि रहल छी हम। कंट्रोल रह, कंट्रोल रह तू, कंट्रोल रह। सब ठीक हो ने? हाँ गुरुजी। हमरा मालूम है, हमरा मालूम है कि केकरा कथी लगे है, केना के लगे है, कैला लगे है। आ भनसा वाला देवी के तो और हम निमन जगह जनी छी, ताहि दुआरे चला टेंशन नहीं ल। तोरा जते देह दुखेलो एकटा गोटी के व्यवस्था कर देबो, भरि रात में सब देह ठीक है। गुरुजी अपना के माने पड़ती नौटंकी। चेला हाँ तोरा अकेले टेंशन हो, तू एहने के मिला जुला के अनैत रह बुझली। आ हमरा तऽ अपने मन होइए कोसी नहाय के, ई नहाय के, ऊ नहाय के, ताहि दुआरे हम नहबै ला लागै छी बुझलिए। गुरुजी अपने तऽ गिरगिट जी का बड़ रंग बदलै छी बुढ़बा कहीं के कैला चिंता करै छै। तऽ चेला ई सब नटंकी हमरा जानकारी है, तोरो मालूम हो। एहिके बाद फेर मिला जुला के अनैत रहिया बुझली। अखन के लेल खेला वेला समाप्त करै छी। ए, मिरचाई के देवी। सम्हारने चल चेला, सम्हारने चल, हे सम्हारने। झलक के बाद फिर कार्यक्रम अपने सबके स्वागत ये। अहाँ सब देखे तो हंस लगत रहे तो हमरो हंस लागल लागल। वास्तव में एकटा बात अहाँ विचार करियो, ओ महिला के भूत लगे छलै कि वास्तव में कोन समय लगे छलै, जखनो भनसा भात करऽ पड़े तखनो ओकरा भूत लगे छलै। आ धामी के जाके कहलकै से कह, तऽ कहलकै हमरा एना एना है, ई सब ई सब हटि जेतै तऽ हमरा भूत नहि लगतै। नहि बुझबो करै छै धामी नौटंकी करै छलै, ओहो नौटंकी करै छलै। तऽ कहलकै जे चूल्ही छूतऽ तऽ फेरो 3 बरिस तक ला नहि 2 बरिस तक ला ई भनसा भात नहि करतौ, ई कहै छलै। अंतिममे कनियाके सेहो गोर लगा देलकै, कहलकै कनिया गोर लगे तऽ कहै देवी है कि देवी बुझौ ने देवी है, ताहि दुआरे ई देवीके गोर लगेलहुँ। ई अपना समाजमे घटि रहल घटना है। प्लीज हमसब एकटा बात अपने सबके कहऽ चाहै छी कि कोनो अंधविश्वासमे हमसब नहि पड़ी। बाबा एकटा बात अहाँ गाँव घरमे देखैत हेबै कि ककरो डाइन कहि दै है, नहि डाइन रहबे नहि करै, डाइन है तऽ ओकरा, जबकि अहाँ देखैत हेबै घटना घटैत हेतै कि ओकरा डाइन पकड़ि कऽ पकारि कऽ कथी गन्दा चीज सब खिबैत रहै कि कमसँ कम ओ डाइन छुटि जाय। कोनो चीज नहि छै अंधविश्वास, हमसब विश्वास नहि करी। आर अपने ने ठक्कर ठक्कर जी से हमरा रोचक घोचक कार्यक्रमके इहो उद्देश्य रहै छै कि नहि जे समाज विकृति रहै ओहिपर हमसब बेसी ध्यान नहि दी। कहैत हम कार्यक्रम से विदा हुअ पड़तै। आ विदा होने से पहिने एकेटा बात कहऽ चाहै छी कि कार्यक्रम जो ककरो मेल खेनाइ तऽ मिलल तऽ प्लीज माइंड नहि करब कि कार्यक्रम के नाम है रोचक एंड घोचक। कहैत हम प्रदीप अपने से विदा होइ छी। हँसता गुड बाय।